मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीके माध्यमसँ अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै, ई कथा यात्राके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके प्रतिष्ठित कालजयी रचनाकार प्रोफेसर हरिमोहन बाबू। हिनका रचनासँ पहिले एकटा बात आर कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनलपर पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छी तऽ चैनल सब्सक्राइब कऽ लिअ, से आकांक्षा। तऽ बेस लेल जाउ आजुक ई नव कथा। एहि नव कथाके शीर्षक छियै बेटी बियाहक हुइल माइल। बेटी बियाहक हुइल माइल। सभगोटा जनै छियै बेटीके विवाह, बेटाके विवाह दुनू जे छै से लगभग बराबरे छै। तऽ एहिमे कनिए घर घरबैआ लोकके कनि बेसी रहै छै हुइल माइल, तऽ ओहिपर मे आधारित ई कथा अछि। तऽ बेस लेल जाउ आजुक ई कथा। हँ ये बहिना, इएह तऽ कठिन भऽ गेलैक अछि। जहाँ बड़ भारी किलासमे अंग्रेजिए पढ़ि जाइत छै तहाँ पर बड़क बाप हजारसँ नीचाँ पर गप्पे नहि करै छै। गरीबहा लोक एतेक कतऽसँ आनत? ततबे धरि नहि, बियाह होइत देरी मोटर दिअ, बाइसिकिल दिअ, आगाँ पढ़ऽके लेल फीस दिअ, अंग्रेजियाके फरमाइशमे जुमब कठिन छै। ऐ बहिना, सुनै छियै जे अंग्रेजिया सबके जाति पातिक किछु विचार नहि रहै छै। जाति पाति आब ककरा ककरामे छै? विशेष रानीके जमाय आयल छलखिन तऽ कोन अंग्रेजी पढ़ने छथिन? पनहिए पहिरने पानि पीबैत छलखिन, जूते पहिर कऽ पानि पीबै छलखिन। लोक कहनि जे ओझा जल लऽ कऽ लघुशंका दिस जाउ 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 तऽ कहथिन कि जे कि हम कोनो आगि मुतै छी जे हम जायब लघुशंका जल लऽ कऽ। दुर्जो ओहो कोनो लोक छथिन? ज्योतिषी ज्योतिषजी एकटा मोचंटेके उठा कऽ लए आनलनि कतऽसँ। हम तऽ 10 लोकके बीचमे कहबनि जे पढ़ल लिखल सी अक्षर नहि आ बनहुलुक जकाँ एकरा ताकब ओकरा ताकब, एहन कतहु लोक भेलैए? एतबहिमे बिलटीके अबैत देखि कऽ लाल काकी झट दऽ आवेशरानीके पएर पएरके कनगुरिया आङ्गुरके दाबि कऽ देलथिन, जाहिसँ कि ओ लगले चुप भऽ गेली। तखने लाल काकी चतुरतासँ बातके बदलि कऽ बजली, आब तऽ 14टा दिन बाँकी रहि गेलैक अछि, कथा एखन धरि किछु निश्चय नहि, कोना की हेतैक से बुझि नहि पड़ैत अछि। आवेश रानी, आबऽ आबऽ ने हे बिलटी, बैसऽ, ठाढ़ि किए भेल छऽ? हँ बुचिया, तऽ बिलटिएके दतरी ने हेतै? लाल काकी, ई 13म चढ़लैक अछि, एहि बेर कन्यादान करब परम आवश्यक छै। बुचियाके बाप तऽ इएह सपनि कऽ गेल छथिन जे ई जे ई सब कोरपच्छू बच्चा, ई हमर कोरपच्छू बेटी छी, तऽ एकर कनि बढ़िआँसँ हिसाब किताबसँ बियाह करब। अपने भीखो दुःख माँगिकऽ एकरा सुठाममे दऽ देबै। ओना तऽ भाभी सर्वोपरि होइ छै काकी, की कहि सकै छियनि? आवेश रानी, हँ, लिखलाहा तऽ सभटा ऊपरे होइ छै, लिखलेवला पर मे निर्भर करै छै। भगवती एहि बात बनेने रखथुन, अपन लुरि मुँह नीक हेतनि तऽ सभक आँखिमे ओतऽ रहती सासुरमे। लाल काकी, हँ ये बहिना, इएह आशीर्वाद देथुन। विवाह दान तऽ विवाह दान होइन, अपन घर दुआरि सम्हारैत, सासुरसँ ई उपराग नहि देखाबै जे धोछी कोना कऽ बेटीके पोसलक, हम इएह चाहै छी। एतबेमे दक्षिण भरसँ भारी घटा उठल, मेघ उठल, चारू कातसँ मेघ उमड़ि आयल। थोड़बे कालमे गर्जन वर्ष तर्जन के संग गर्जन तर्जनके संग मूसलाधार वर्षा आबऽ लागल। ओसाराके कोनिया चुबैत देख लाल काकी बाजऽ लगली, की कहू बहिना, एहिना सब घरमे सहस्रधार चुबै छै, एको हाथ कतहु निचूब नहि छै। अपने घरहटक काज सम्पन्न कए जैतथि तऽ बिच्चेमे भदवा पड़ि गेलनि। आब कोबर कोना कोन ठमा हेतै, ताहि लेल हम झकै छी। एतबेमे ढुनमुन काकी लतफत करैत हफैत हफैत ओहिठाम पहुँचली। ढुनमुन काकी अबैत देरी चिचिया लगली, हे अदौरी जे हम पटियापर सुखाय लए देने छलियनि से सभटा भीज गेलनि, हम की करियौ? ई सुनिते लाल काकी लाल पियर होइत बजली, बाढ़नि मारी एहन बुद्धिके, एहन भथङ्गरि जनाना होइए? जैखन घटा देखलियै तैखन समेट कऽ उठा नहि लेल भेल? हाथमे की मेहदी लागल छल? सभटा अदौरी भिजा कऽ तखन समाज ने नहि एलथि हँ जे अदौरी भीज गेलनि। फेर आवेश रानी दिस ताकि कऽ बाजऽ लगली, कहू तऽ भला, आब कोन उपाय हेतै? कतेक जत्नसँ अदौरी खोटने छलहुँ, सभटा दूरि कऽ देलथिन। कहाँसँ आइ हिनका सुखाबोके लेल हम कहलियनि। हिनका सन लदगोबरि एहि परोपट्टामे नहि केओ भेटतनि। मड़ुआ भरि कथूके लुरि नहि छनि हिनका। काल्हि कने कहलियनि जे अचारके बासनमे तेल दऽ दियौ, बस जमायके वास्ते जे चमेली तेल अनने रहौँ वएह दऽ देलखिन ओहिमे। भरलो बोतल उझिल देलखिन ओहि अचारमे। आब कहियो ओ अचार रहलै? ढुनमुन काकी कानसँ कम सुनै छली, ढुनमुन काकी कनि बहिर उच्च सुनै छलखिन, तेँ ईसब वार्तालाप हुनका सुनबामे तऽ नहि अयलनि, किन्तु भ्रमसँ ई बुझि गेली जे हमरे शिकायत चलि रहल अछि। ठोर पटपटा पटपटबैत ओतऽसँ विदा भऽ गेली। बड़ आङनमे एकटा हमही लोक छियनि जे एतेक ललकैत छथि हमरापर। एतबेमे बिलटी बाजि उठल, छिया छिया, ढुनमुन काकीके नुआमे की भेलनि यै, सौँसे पीठ थाल लागल छनि। तावतमे बुचिया हँसिते हँसिते आबिकऽ ओतऽ कहलकै जे थाल लगलनि, थाल किएक नहि लगतनि, गेल छली बाड़ीमे मुनगा तोड़ऽ, एके बेर दूटा मुनगाके दुनू हाथमे धऽ कऽ खूब जोरसँ झिकऽ लगलखिन। मुनगाके डंटी तऽ टूटि गेलै, लेकिन अपने भट्ट दऽ चितङ्गे खसि पड़लखिन। ई सुनिकऽ बिलटी हँसैत हँसैत ओंघराए लागल। आवेश रानी आवेश देखबैत कहलथिन, आहा, बड़ चोट लागल हेतनि। आउ ये फुचुक रानी, झट दऽ नुआ, जाउ जाउ ये फुचुक रानी, झट दऽ नुआ बदलि बदलि लिअ, कोना दन लगैत अछि। ढुनमुन काकीके गेलापर लाल काकी बाजऽ लगली, देखौ तऽ बहिना, काजक घर थिकै से तऽ एखन कोबर ढोरल गेबे गेलैक अछि नहि, एहि बातक पाती लिखल नहि गेलैक अछि, ने ठकबक बनलैक अछि, हम एसगर की करू? जनउ टोकरी काटू कि निपिया बढ़िया करू, पुतोहु छथि तनिका दिन राति किताबेसँ छुट्टी नहि भेटै छनि। बुचिया सहजे एकटा खर पर्यन्त नहि टसकायत। माय मैयाँ पाकल आम छथि, कखन टगि जेती तकर कोनो ठिकान नहि। फुचुक रानीके हालत देखिते छथिन। हम करी तऽ हो, नहि तऽ नहि हो। तिलौरी दनौरी सब पारने पड़ले छैक। जँ कदाचित झपसी लादि देलकै तऽ आरो प्रलय हेतै, फेर विधकरी के हेतै से फुरिते नहि अछि। आवेश रानी, से किएक? बड़का गामवाली कनियाँ तऽ छथिए ने। लाल काकी, अइ ओ पढ़ुआ छथि, रङ्ग बिरङ्गक किताब सब नेने छथि, एहि पाछाँ खेनाइयो पिनाइ बिसरि जाइत छथि। हम हुनका पुछने छलियनि, मुँह पर कहलियनि, कतहु सुनितो हेती। एक दिन पुछलियनि तऽ कहै छथि जे ई नाक कान धरब मूर्खाहा विध छै, हमरा बुते ई सब नहि हेतनि। आवेश रानी, तहन फुचुक रानी बनि जेथिन। लाल काकी, इहो एकटा सियाखे करै छथि, विध की करथिन अङ्गोर, काजर करऽ जेथिन तऽ बरके आँखिए फोड़ि कऽ बैसि रहथिन। घर बरक जे नाक धरथिन तऽ नाक जे धरथिन तऽ कान कोबरमे जाकऽ मे पोटे सुकरैत जेती। एतबहिमे बुचिया बाजि उठल, ढुनमुन काकीके तऽ भरि देह जुलपुत्ती उठि गेल छनि। ई सुनिते बड़का गामवाली कनियाँ घरसँ घर जातिके कहलथिन, बेस कोनो क्षति नहि, कनियाँके कनियाँ विधकरी दुनू अपने बुचिए बनि जेती। बुचिया, भौजीके तऽ अहिना रहै छनि, सब बातमे एक एकटा अर्थ लगबैत रहै छथि। लाल काकी, बेजा कोन कहै छथुन, जहाँ विवाहक कोनो चर्चा उठै छौ कि कोनटा कोनटामे ठाढ़ भऽ कऽ कान पातिकऽ सुनऽ लगै छऽ, जाह अपन काज सब देखऽ गऽ। ई सुनिकऽ बुचिया लजा कऽ ओहिठमासँ पड़ा गेल। बिलटियो ओकरा पाछाँ लागल। क्रमशः वर्षा थमि गेल, किन्तु मेघक आटोप बनले रहल। रहि रहि कऽ आकाशसँ बिजली चमकए लागल। साँझ होयबामे किछु देरी छलै, किन्तु मेघाडम्बरसँ चारू दिस अन्धकारमय भऽ गेल छलै। आवेश रानी चलबाक उद्योगमे छली। एतबेमे स्थूल शरीरसँ केबाड़के धकियाबैत अपना वज्र विनन्दिनीक स्वरमे आङनमे कम्पायमान करैत दुलारमणि पीसी आबि गेलखिन। आँय यै मधुरानी, अहाँ बेटीके कतेक दाढ़ी खुएलहुँ जे पहिनेसँ एतेक वर्षा भऽ रहल छै? एहि प्रश्नक उत्तरमे लाल काकी कनेक बल हँसी हँसि कऽ बुचियाके स्वर पाललखिन, कहाँ गेलह गे बुचिया? झट दऽ आसन दऽ जो, बड़की दाइ एलखुन अछि। दुलारमणिसँ सभगोटा, दुलारमणि पीसीसँ सभगोटा डराइत रहथिन, कनि मुँहक जोर रहथिन। दुलारमणि पीसीके स्वर तेहने छलनि जे कहनो बुचिया बुझि जैतनि, किन्तु ओ आङनसँ टरि गेल छल। लाल काकी धड़फड़ाके अपने उठऽ लगली, ताबत पुतोहु घरसँ चटुआ आनिकऽ ओतऽ राखि गेलखिन। दुलारमणि दाइ फेर अपना उदात्त स्वरमे घर ओसारा दलमलित करैत बजली, आँय यै मधुरानी, अहाँके टोल पड़ोसके एको रत्ती धाख नहि होइत अछि? राम राम राम, कनियाँ अजग भेल जाइत अछि। एतेक वयसमे तऽ 4 खेप सासुरसँ भऽ आयल रहिता। नैहरेमे युग पाकड़ि भऽ जायत तऽ सासुर बसत कि बुढ़ारीमे? लाल काकी माथ निहुराके, हँ यै दाइ, आब कन्या रक्षिणी तऽ नहि नहि अछि, किन्तु अपन कोन साध्य, नीक घर बर कतहु भेटलो ने चाहए। दुलारमणि दाइ एहिबेर आओर जोरसँ चिकरि कऽ बाजऽ लगली, ई अहाँ की बजलहुँ, नीक घरमे नहि देबैक तऽ की इनारमे फेक देबै? एहिसँ तऽ भोथ हाँसू लऽ कऽ गर्दनि रेत देबैक से नीक। हमर ममिया ससुरके परपितामह महादेव झा पाँजि 29 टा विवाह केलखिन। जखन एकटा बियाह आओर करय सभागाछी गेला तऽ एगोटा हुनका पुछलकनि, एगोटा के पुछला पर कहलथिन जे मासमे 29 टा दिन तऽ 29 ठाम जायब, यानी सेटिंग बैसल अछि। 30म दिनके सेटिंग नहि बैसल अछि, 30म दिन कतऽ जायब? अहाँके कपारपर ताहि ताहि दिनक एहन ओहीके लेल हम बियाह करैके लेल एलहुँ हँ। ताहि दिन एहन वंशक मर्यादा रहै, आब आब तऽ लोक छोट बबनाके उठा आनैए। हँ यै, कनेक जोरन देब? लाल काकी, बड़की दाइ, जोरन तऽ आइ आइ नहि देबै देबै हेतै। मटकुरीमे एक मिसिया दही छलै, घोरि घारि कऽ बुचियाके आगाँ दऽ देलियै। कनेक पहिने अबितै तऽ भऽ जैतनि। ई सुनिते दुलारमणि दाइ लगले लगले हाथके बाटीके पटकि कऽ ठाढ़ भऽ गेली। फेर गरजैत विदा भेली, कोन पाप लागल जे एबो केलहुँ? जनितहुँ जे आइ रवि दिन जोरन नहि देती तऽ की करऽ छिछियाएल अबितहुँ? पहिने पहिने आजन बनाबैके लेल घी माँगए लोक तऽ घैलक घैल भुभुआ दैत दैत छलियै, आब तऽ सितुआ भरि घोर देबामे लोकके करेज फटै छै। जनाना सबके इएह होइ छै, अपना मिथिलाञ्चलके जनानाके। श्रोतागण, गपशप जखन दुलारमणि पीसीके शब्द कर्णपथसँ बहिर्भूत भऽ गेल, तखन लाल काकी बजली, हँ हँ हँ, जाबत धरि छली ताबत धरि हम हरकम्प कँपैत छलहुँ, आब जाकऽ कतहुसँ प्राणमे प्राण आयल। आवेश रानी सहानुभूति देखबैत कहलखिन, तऽ हम हम तऽ चुपे दमे साधि लेने रहौँ, कोन ठेकान, किछु अलट बिलट भए जायत तऽ हमरेपर ने कहीँ बरसि जाय। लाल काकी, हिनका मुँहमे जहाँ कनेको केओ टोक देलक कि बुझू बुझू जे बिढ़नीके खोताके खोचारि देलियै। आवेश रानी, हँ यै बहिना, हिनका दऽ लोकसभ जे कहै छनि से हमरा सत्ये बुझि पड़ैत अछि। नहु नहु देखैत नहि छियै, बजैत काल दुनू आँखि केना उनटि जाइ छनि? गुनझिक्कू डाइन जकाँ के जतेक लक्षण छै, सभटा दुलारमणि पीसीमे देखयमे अबैए। लाल काकी, की करथिन, जाय जाय दौथ, आइ काल्हि भीतोके कान होइ छै। ढुनमुन काकी दिस, जाउ यै फुचुक रानी, झटपट भानस चढ़ा लिअ, वर्षा विकालके समय अछि, के जाने कखन की हुए। आवेश रानी, बेस बहिना, आब हमहूँ चलै छी, साँझ देबाके बेर भऽ गेलै, फुलमतिया एसगरे हैत। लाल काकी, हिनके पर पर तऽ आस अछि बहिना, जँ ई नहि सम्हारती तऽ सब काज भण्डुले भऽ जायत। आवेश रानी, आहे कहू तऽ भला, हमरा लोकनिसँ जे भऽ भऽ सकत से हम कोनो उठा कऽ राखब? ई कहि आवेश रानी ठाढ़ि भऽ गेली। लाल काकी हुनका अरियातने अरियातने दरवाजा पर नेबोके गाछ तर लग धरि नेने एलथिन। ओहिठाम दुनू गोटा ठाढ़ि भऽ कऽ गप्प करऽ लगली। पहिने नेबोके चर्चा उठल जे एहि बाटे जे चलैत अछि से एकटाके तोड़ने जाइत अछि। तखन निमकीके गप्प होबऽ लागल जे जतेक बनल छल सभटामे फुफरी पड़ि गेलै। तदुपरान्त गप्प उठल जे पोरकाँ लाल काका पटनासँ बड़ अचार अनने रहथि। पटनाके नाम सुनैत देरी लाल काकी फुसिए आँचरसँ नोर पोछैत बाजऽ लगली, जनै छी बड़का बौआ पटनासँ कहिया अबै छथि? बुट्टू बाबू परसू कहि गेला जे बी ए मे पढ़ै छै तकरा पलटनमे जाय पड़ै छै, कॉलेज तऽ बन्द भऽ गेलनि, लेकिन ओ ओतहि रहि गेला, मास दिन बाँकी रहतै रहतनि तखन ओ अयता। पलटनक नाम सुनैत आवेश रानीके सौंसे देह सिहरि उठलनि। बाप रे बाप, सुनै छियै जे पलटनमे दिन राति गोर्रा गोरा सबके पहरा रहै छै अंग्रेजबाके, जहाँ केओ बहरायल कि लगले किरीच भोँकि दै छै। पहरा दऽ सुनि सुनि लाल काकीके मोन पड़लनि जे आइ काल्हि कोतवाल नीक जकाँ नहि ठहकैए। एहिपर चोरके गप उठल। अजगैबी नाथके घरमे सेंध पड़ल छलनि जे एकटा से एकटा फुटलो काँसा नहि रहए रहऽ देलकनि। लाल काकी कहऽ लगलखिन जे रातिके रातिमे हम जहाँ कनिको पात खड़खड़ाइत सुनै छियै कि खूब जोरसँ रामायण पाठ करऽ लगै छी। चोर कोढ़ियोके चोरो कोढ़ियाके ई बुझ की बुझता जे एखन सब जगले अछि। ताहिपर आवेश रानी कहलथिन, हम तऽ कुकुरके भुकबे सुनिकऽ दम साधिकऽ पड़ि रहै छी जे उकलगौना मुर्दो बुझिकऽ तऽ छोड़ि देत। तदुपरान्त दू एकटा चोरके खिस्सा पिहानी चलल। आवेश रानी कनेक आओर लगमे घुसकिकऽ कहऽ लगलथिन, परसुकी राति फुलमतिया फुजले केबाड़ छोड़ि देलकै। आधा रातिके देखी तऽ दुनू पट्टा दुनू दिस। आब एतेक साहस नहि पड़ए जे खाट खाटपर सँ उतरिकऽ केबाड़ लगाबी, हँ कतहु चौकठिए लगमे गर्दनि दबा दिअ। भरि राति भगवान भगवान गोहराबैत प्रात केलहुँ। क्षण क्षण डर हुए जे कतहु केओ आबिके आबि नहि रहल होथि। फुलमतियाके असावधानी सुनिकऽ लाल काकीके अपन फुचुक रानी मोन पड़लखिन। भरि ढाकी अपन दुःख कहि सुनेलखिन। तखन किछु बड़का गामवालीके समालोचना भेल। अन्तमे घुरि फिरिकऽ फेर कन्यादानपर ओरियानपर सभगोटाके गप दुनू गोटाके पहुँच गेल। एवं प्रकारे पौन घण्टा धरि ओहि नेबो गाछ लग वार्तालापके क्रम बनल रहल। जखन टिप टिपके पानि बेसी पड़ऽ लगलै, तखन जाकऽ आवेश रानीके मोन पड़लनि जे आब साँझ देबाके बेर भऽ गेल। लाल काकी चलै काल पुराइ केलखिन जे थम्हू, सूप नेने अबै छी, ओना भीज जायब। किन्तु आवेश रानी कहलखिन, नहि नहि, एतबे दूरके लेल कोन सूपके जरूरी छै, ओहिना झटकि कऽ चलि जेबै। आवेश रानीके गेला उतर लाल काकी गाछसँ दूटा पैघ नेबो तोड़ि आङन एली। आङनमे पएर दैते लाल काकी बजली, है लोकनि, आइ चोर डाकूके गपशप भेलैक अछि, खूब सतर्क भऽ कऽ रहै जइहऽ। बुचिया बाजल, ई सब तऽ ई सब कहबहुन तऽ ढुनमुन काकी भरि राति सुतलमे घिघिएथुन। ढुनमुन काकी भनसाके घरक ओसारापर पटुआके झोर करै छली। बुचियाके मुँहे अपन नाम सुनिकऽ भनभनाए लगली, ढुनमुन काकी ककरा लोह दगलथिन अछि, किदन कहै छै तकर पैघ, हटि घड़ी हमरे हमरे अदखोइ बदखोइ सब करैत रहैए। एतबेमे झुनियाके माय हन हन पटपट करैत पानि देबऽ आयल। 5 मिनटमे कतेक बात बाजि गेल झुनिया माय तकर कोनो ठेकान नहि। घैलसी लग लोक फिचर बनेने रहै अछि, कतेक रास पानि उठि जाइत अछि, ढोल पुरान भऽ गेल अछि, हँ उपटन उपटन सड़ल जा रहल छै, इत्यादि इत्यादि। कोनो अज्ञात नाम व्यक्तिसँ झगड़ा करऽ लागल। शौखमे शौख आ मिरचाइयोके शौख। हम दिन भरि बही आ तरबामे तज्जो तरबाके तज्जो नहि रहए आ ओम्हर निश्चिन्त सुतैत पद्मावती बहुरिया, ताहिपर कहनाइ जे माथामे दर्द होइए। आहा छैब ने छट्टा, मौसरीके दालि पर भरि बट्टा देहो जरैए। ई कहि झुनिया माय चमकि कऽ घैल उठेलक आ चलल दरबज्जा दिस। दिनमे ककरोसँ झगड़ा भेल रहै से मोन पड़ि गेल छलै, बस लागल फेर चरखा औँटऽ। हँ, आँखि देखलासँ जेना झुनिया माय डराइए जाइत अछि। हम थाना दरोगासँ तऽ डरबे नहि करै छी। ई बजैत बजैत झुनिया मायके नजरि सहसा कोनो वस्तुपर पड़ि गेलै, जाहिसँ डरा कऽ जान लऽ कऽ पड़ायल। ओतऽसँ पड़ायल पड़ायल ओ सोझे लाल काकीके लग आबिकऽ भरि पाँज हुनका धऽ लेलकनि। लाल काकीके कसकसा कऽ गर्दनि पकड़ि लेलकनि, मुँहमे बकोर लागि गेलै। लाल काकी बजलै, देखै जाहो लोकसभ, ई हमरा नीक जकाँ चरो बरो केने अछि। आँय गै, तोरा भूत तऽ नहि लगलौक अछि? एना किया करै छेँ? एके क्षणमे आङनमे सभ लोक जमा भए गेल। ई देख झुनिया मायके कनेक साहसके संचार भेलै। पहिने तऽ ओकरा मुँहसँ बकारे नहि बहरेलै, तखन तखन लागल जे तखन लागल ओ लटारम करऽ, आब नहि भरबै पानि हम ककरो आङन। अरे बाप रे बाप, जीव तऽ कर्मीके साग तोड़िकऽ गुजर करब। उहुँ, आब कहाँ केओ बाजैत जे एकरा साँप काटि लेलकै, केओ बाजैत जे आइ दुलारमणि पीसीके जोड़न नहि देलियै तकरे फल थिक। अन्तमे बहुत पुछला पर बाजल, गे मैया गे मैया, दरवाजा पर 5-5 हाथक सिपाही बन्दूक नेने बैसल है, बीचमे बीचमे मुँह घेर घेर लेलकनि अछि। हम जँ कि धुरखुर लगमे लात दै छी कि झपटल हमरा दिस। हम घैल पटकि कऽ पड़ेलहुँ, नहि तऽ आइ प्राण नहि बचितए। हे महतमानि! ई कहि झुनिया माय हिचकि हिचकि कऽ कानऽ लागल। ई समाचार सुनिते सभ गोटाके जी सन्न दऽ उड़ि गेल। लाल काकी थर थर कँपैत बजली, कहाँसँ ई छुच्छी सब आबि कऽ गोरा पलटनके हाल कहि जाइए आ ई सब तऽ चर्चा करैत देरी लगले पहुँच जाइ छै। गोरा पलटन श्रोतागण अंग्रेजके कहल जाइ छलै। अन्तमे ई विचार होमय लागल जे प्राण रक्षाके कोन उपाय करबाक चाही। लाल काकी साहस कए कहलथिन जे सब गोटा मिल कऽ सुन्दरकाण्ड रामायणके पाठ करैत जा। कनियाँके कहुन हनुमान चालीसा पढ़थिन जोरसँ, महावीर विक्रम बजरंगी आ सुमति निवार कुमति के संगी। दुर्जो उल्टे भऽ गेलै, नहि जानि की लिखल छै, रे दैबा रे दैबा रे दैबा। मैयाँके विचार भेलनि जे सब गोटा मिल कऽ एके बेर घोल करबह तऽ आबि कऽ सबके ठोंठ दबा देतौ। से नहि, पछुआरके मुँहसँ एक गोटा जा कऽ ज्योतिष ककाके बजा लाबहुन। ताहिपर झुनियाके माय बाजल, नहि रौ बाप, हँ ओहू मुँहपर केओ ठाढ़ हेतै, हमरा बूटी बूटी काटिकऽ घरमे गाड़ि देत, लेकिन हम बाहर नहि जायब। ई कहिकऽ ओ फेर घिऔना पसारलक। मैयाँ कहलखिन जे पहिने गनि लै जा जाइ जा जे सभगोटे छह कि नहि छह। लाल काकी सभके देह धऽ धऽ कऽ गानऽ लगली। 2-3 बेर गड़बड़ा गेलनि, चारिम बेर गनैत बजली, जा फुचुक रानीके की भऽ गेलै, दैबा रे दैबा लऽ गेलनि घिसिया कऽ। ताहिपर झुनिया माय कहलकनि जे ओ तऽ पहिनेसँ जारनवला घरमे गोठल्लीमे जाकऽ किल्ली लगाकऽ बैसल छथि। मैया रुद्राक्षक माला लऽ कऽ भगवतीके गोहराबैत कबुला करऽ लगली जे एहिबेर जँ प्राण बचि जायत तऽ कुमारि भोजन करायल जायत। ई हाल देख कऽ बड़का गामवाली टनकि कऽ बजली, ई लोकनि एतेक डराइ छथि, हमरा लोकनि की चोरी खून केने छी जे फाँसी पड़ब? बुच्ची दाइके पूछै लए कहथुन। बुचिया सुरफुरा कऽ विदा भेल जे तोरा लोकनिके डरे बग्घा लगै छौ, हँ तैँ ले हमहीँ जा कऽ देख अबै छियै, डर कथीके हैत? किछु हँ, किछु बाघ तऽ नहिए छै जे लोकके टप दऽ गिर जेतै। झुनिया माय तते डरा देलकै लोकके। एतबेमे बाहर चौकी पर लाठी पटकि कऽ केओ कड़कि कऽ बाजल, कोई है? मैया झट दऽ लाल काकीके हाथ टीप कऽ कहलथिन, कहि दियौक ने जे केओ नहि अछि, केओ नहि अछि। ताबत सिपाही बाजल, पंडित भोलानाथ झा के नाम से एक तार आया है, कोई अंदर आकर के ले जाइए, कोई अंदर से आकर के ले जाइए। मैया कहलथिन, तार आया है तो दरवाजे पर रह दीजिए, एसगर आंगन में आंगन से कौन आनेगा। एतबेमे बाहर ज्योतिष काकाके शब्द सुनिकऽ सब लोक फक दऽ निसास छोड़लक। तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर ई एकटा रचना रखलहुँ हँ। केहन लागल ई रचना, अपना प्रतिक्रियासँ जरूर अवगत करायब। ई सब रचनाके पलखतिमे सुनब। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाके संग जय मिथिला, जय मैथिली।